मिथिला प्रक्षेत्रक पूर्णिया स्टेशनसँ एकटा आरपीएफ जवानक बहादुरीक एकटा एहन वीडियो सोझा आयल अछि जकरा देखते अहाँके ठोर पर सहजे नाचि उठत। वाह! असलमे एहिठाम एकटा आरपीएफ कांस्टेबलक सूझबूझसँ एकटा यात्रीक प्राण बचल अछि, वा एना कही जे एकटा यात्रीक लेल आरपीएफ कांस्टेबल देवदूत बनि कऽ सोझायल अछि। आ आब आरपीएफ कांस्टेबलक बहादुरी वाला ई वीडियो सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि। की छै की मामला से सविस्तार कहब, वायरल वीडियो सेहो देखायब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। भेटल जानकारी अनुसार कटिहार रेल मंडलक पूर्णिया रेलवे स्टेशनक प्लेटफॉर्म नंबर 1 पर RPF constable Sanjeev Kumar Singh duty पर छलाह। तखने ओहि प्लेटफॉर्मसँ गाड़ी संख्या 05223 अर्थात पूर्णिया सहरसा पैसेंजर ट्रेन खुजल आ यह क्रम में चलैत ट्रेन पर एकटा यात्री चढ़बाक कोशिश करैत अछि, मुदा ओ खसि पड़ैत अछि आ ट्रेन संग घिसिया लगैत अछि। से ई घटना देखैत ड्यूटी पर तैनात आरपीएफ जवान संजीव तत्क्षण अपन जानक प्रवाह केने बिना ओहि यात्रीक जान बचबै छथि। से बहादुर जवानक ई बहादुरी वाला वीडियो कटिहार एनएफएल मंडल अपन ऑफिशियल ट्विटर हैंडल से शेयर केने अछि, जे आब सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि। अहूँ सब देखियौ बहादुर जवानक ई वायरल वीडियो। तऽ ई वीडियो कटिहार रेल मंडलक पूर्णिया रेलवे स्टेशनक अछि, जतऽ चलैत ट्रेनक संग घिसिया रहल एकटा यात्री के आरपीएफ कांस्टेबल संजीव कुमार सिंह अपन सूझबूझसँ जान बचौलनि अछि। तकरा बादसँ लगातार देवदूत बनि मौत के मुंहसँ यात्री के बाहर निकालनिहार आरपीएफ जवानक चौदिस प्रशंसा भऽ रहल छै आ आरपीएफ एहि कांस्टेबल के सम्मानित करबाक घोषणा सेहो केलक अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर.com पर सेहो विजिट करी। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।